बान्ह कटबै वाला जे जमीन छलै हँ से की कहलकै ओ पलटू काका जे लेतै कि नहि लेतै? ओ कहलकै जे नहि, ओते भावमे नहि लेगा। नहि लेबै? नहि। तऽ ओकरा किया नहि कहलहुँ कि जे फ्रीके जमीन छै? आँय, अभीके समयमे जमीन सब सोना सब भी आगा रेट चलि गेलै। आँय, पता छै ने भैया, 10 धूर अभी के समय में जे कोई अरेज लेलकै, समूह 10 धूर नहीं, उ 10 बीघा अरेज लेलकै की? हँ, अरेज लेलकै बौआ। आ कहलियै कि बोरिंग वाला के कहि तोहरा ने कनि ओतुका खेत हमरो वाला पटा दिते रहे, तो अपन पटा लै छो, हमर छोड़ि दै छो। नहि नहि, कहलकै जे पटा दे, बौओ के खेत पटा दे। ले रे, ले। हँ, बौओ के खेत पटा देबै 4 दिनसँ। बाबूजी। हाँ कनिया। चाय लेथिन। ले हमरा ले भैया, तू चाय ले। हमरा ले कल्ले चाय लाबै छ तू? डॉक्टर मना केने ये हमरा चाय। ठंडा के मौसम छै, ताहि दुआरे कहलियै गरमायल रहतै, बुझल की? कहलियै। हाँ। जल्दी जल्दी नाश्ता पानी तैयार कर। ठीक छै। लेकिन जेबै खेत पटै छै, ओतौ खेतो पर जेबै। हाँ। ठीक, आ वृद्धा पेंशन वाला जेबै अंगूठा लगबै ले, जे पैसा अयलै हन कि नहि अयलै हन। अच्छा, ठीक छै, हम तुरंते तैयारी कऽ दै छियै। ठीक छै, जा। कहलियै भैया। हाँ बौआ। कन्या के विदागरी करा के लो आब। गे माय, गे माय, बाबू गे, काका गोर लगै छियौ गे, गे बाबू गोर लगै छियौ। नीके रह बौआ, नीके रह। बेटी। बाबा बा। की भेलो, की भेलो तोरा? गे ने मानवा, हमरा पति पति दाग देलकौ, हम बक्सा रे के चलि एलौ, आब ओहि ससुराल में नहीं जाय वाला। की? आ। पाते पाते दाग देलकौ? आ। भैया, की भेलै? देख रहल छौ हमरा बेटी के स्थिति? ओइ सरवा के ई हिम्मत जे हमरा जीवित में हमरा बेटी के मारत? आँय, ऊ अपने आप के समझ के लेलकै हन, ऊ सरवा समझ के लेलकै हन। ओकरा हम सतपुरखा नहीं याद याद आ कहै छली की बाबूजी, कथी भऽ गेलै? कहै छै कथी भेलै? अरे, हमरा बेटी के नाम हनुमा मारलक हन एते मार। आ कहै छली की तोरे मारलियो, अब तोरा बापू के मारबो। हाँ। की? कहै छली। ओकरा एते हिम्मत भेलै? हाँ, बजर खसवा के। अरे, उ सरवा के एखन तक अंदाजा नहीं छै आँय जे हम कोन खानदान के छियै। अरे, हम अपने एखन लठैत खानदान के छी की हम भैया? कहने रहियै। अरे, गांव में केकरो हिम्मत नहीं होइ छै जे हमरा दुनू भाई से हम टक्कर। कहने रहियै कि हमर बाबू दूगो बियाह करे सी जा कथी कहा गेलै? आ आ। अहाँ तऽ बकलेल छी, ओना बोलतै, ये सही से बाबा। कनिया। चुपचाप बैठू, चुपचाप। हमरा बेटी के हाथ किया लगबै छी अहाँ? बाबूजी, हम नहि कुछ कहै छियै, हम कनि बोलै छियै केना बजतै। भौजी को तोरो गाड़ी दै छलौ गे। हमरा गाड़ी? कहै छली तोर भौजाइ सिनार छै। हाँ। अरे, ये खचार दे हम ओकरा, बुझलियै? हमरा जेन्ने से आबै छौ तेन्ने से मारे लगै छौ, जेन्ने से आबै छौ तेन्ने से मारे लगै छौ। बेटी, हाँ। तू चुप, तू चुप। एखन तोहर बाप जिंदा छौ, तू टेंशन किया लै छ? तू चुप, तू नहि कान। काका गेलो भैंसी किने, दूरा पर गेलो न तऽ चाय पिया देलियै, रहिए परौठा भुजिया के अदन दै रे आ भगा देब की काका के। हाँ हाँ। लेकिन भैया, आइ तक तू बजलो हन ई बात, ई बात तू बजलो हन नहीं आइ तक। हम कहलियै बाबू के, बाबू के हम कहलियै कि हम काका आयल छी तऽ केना नहि खुआबी पियाबी? बाबू नहि, बाबू हो। हाँ, उहे बाबू हो। कहलियै कि हम काका आयल छी तऽ केना ने परौठा भुजिया के अदन दऽ दियै? आ धऽ देलियै अदन आ तब काका के परोठा भगा भुजिया के देलियै। अदहन नहि होइ छै, परोठा भुजिया बनै छै। बाबूजी तऽ अपने बकलेल छथिन। आ बेटी, अथी कनिया, फेर हमर बेटी के बकलेल नहि कह। अरे, बचपन से हमर बेटी दुलारू छै। आ रश्मिनिया नहीं सीखो। हाँ, लक्ष्मणिया छियै ने। रश्मिनिया सी। लक्ष्मीनिया। हम जनम रहिए तब यही घर बनल रहे ना बाबू? सही बात। हाँ। अरे, 5 कट्ठा खेतो लेने रहिए बेटी तू जन्माले तऽ। बाबूजी, चुप थिन पहिले। जमाना गेलै कतऽ, गेलै कतऽ? घरे हमरा से- देखलकै हन, हम केहना देबै छियै? घरे से- भैया। ओकरा मारि के पाँच तू हट। गोटी लागबै। तू हट, सरवा के हम छोड़बै नहीं, सरवा के छोड़बै बाबू। नहीं, सरवा के हम छोड़बै नहीं। ई समझ के लेला खाना आ, ई समझ के लेला खाना, हमरा रहते सरवा ए, हमरा बेटी के मारा। की कहलियै मामू? हमरा बेटी के अगर सुन ना बाबू, आबे न करी ना ताई में पास की रहा था बैगा सर को बसन सरी से छोड़ा के रह रही। हां, करी हम तो आबै ना तो सब उठा के रह लिए। ई हमर बेटी सब दिन के बकलेल के बकलेले रहि गेलै। अरे, कोन जरूरी छलै ई आटा आ बैगन लैके? कनिया, इधर उपे धरू ओने क। भौजी, रख दे ता ना तो आता के पन्नी फाड़ जा। धरू, धरू ओने क। ऐसे नीक तऽ हमरा दोसरा मुखवा से बियाह कऽ देने रहते बाबू, तेहन से कऽ देने हम से हमर बाबू के ओना कहतै आ दिमाग नहि। चुप ना, चुप ना गे, तू चुप ना। तू टेंशन किया लै छी? हमरा की कहे, तोर बोरी रत पता छौ, बोरी रत पता छौ, हमर बोरी तू नहीं बुझै छी की? अरे, बोलिए ना लटपटाइ छै, लेकिन एते भी हमर बेटी बुरा नहि छै। हाँ। आँय, हमर बेटी काम काज करे में हर चीज करे में देखै सुनै में सुंदर छै। हमरा तऽ गाँव गाँव में कोनो में सूरत में खराब छै। आ तब उ सरबा मारलखन हमरा बेटी के, सरबा के छोड़बै नहि। भौजी दिया के ना कहल गई, भौजी दिया की सिनारसी केना कहल गई? हम तऽ कहलहुँ टांगरी काटि देबै ओहन के। ओहि सरबा के my हेतै छिनार, सरबा के बाप हेतै छिनार, ओहि सरबा के पूरा खानदान हेतै छिनार। हमरा पुतोह के हमरा बेटी के कहत आ आबऽ दही, आ आबऽ दही। कनिया 2 लीटर तेल लाबऽ, 2 लीटर तेल लाबऽ, सार के आइ लाठी में हम पिया, लाठी के पिया के रखबै। पूरा के हाथी हम कत शरीर छै ने टूट फूट जेतौ तऽ हम कतऽ से लाभ आ करबै? कहै छली की तू जो न, तू जो न, तोरा तऽ भगाइ दे, पासा पासा आबै छियौ तऽ तोरा बाप के मोस वाला के मोस में मोर से कहै छै। हमरा? अरे हमरा मोछ अखन के मुँह मरतै बेटी? से न। आ अरे अखन कुश्ती हमरा बाबू के हम मोछ पावर रखने छियै जे ककरो घर में हाथ दऽ के पट से पट। बाबू गे, हाँ। एके बेर तोर मोस में हमरा रह जइया मकई खेत में धरा रही तैया की? दाइ दाइ, हाँ। ई सब बात तू ससुराल में देलही? एक दिन खुशी से कह दे रही। हाँ। चुप चुप। जइया नेमन माँ हमरा सिंगारा किन के आन दे रहे ना, तहिए हम ई बात कह देने रही खाली। ए हाँ। बेटी, अरे ऊ तो घास बहिनी घास काटि लेलकै रहे ना खेत में, हाँ। तें दुआरे ओकरा धऽ लेने रही। चुप कनिया। पोता बहा बहा के मरबो हो, पोता पोता बहा बहा के मरबो हो पोता। कनिया लऽ जाओ, लऽ जाओ। बाबूजी के केना सिनार कह देल के से न जा। की भेलै? अब हम न जाए वाला। खाय ले दियौ, खाय ले दियौ हमरा बेटी के। हमरा मोस वाला से खोज दे, हम अब दोसर बियाह करबो। देखा देखा। अच्छा, हम ना सब जो पहिले ओकरा तू में खो, ओकरा में न जा जो सकै। खो खो तू पहिले पहिले खाना खो। खो। ई सरवा नेमहनमा के ई हिम्मत आ जे हमरा जीवित में ई हमरा बेटी के मारलक हन? आ अरे यहे लेल ही बेटी ला ने हम एते दहेज देने रहियै। 5 कट्ठा खेत बेच के हम बेटी के बियाह कैली, एगो सामान ने की भैया कमी रखलियै? हाँ बौआ। आ से ई सरवा नेमहनमा बेटी के मारलक हन। तू ही कह भैया। हाँ देख बौआ। अबरी तू मुंह नहीं बंद करबो हो आ तू हमरा नहीं धरबो पकड़बो भैया। हाँ बौआ। अरे अखनो एहि खून में एते गर्मी छै हाँ, ठीके जे बात। 5 गो जुआन छोड़ा के हम अखनो बजारि सकै हाँ, छी। छै कि नहि छै? ठीके बौआ, बजारि आँय? सकै, हाँ। अपना दुनू भाई के कुश्ती में देखे चलो ना, हाँ। गिफ्ट जीत के आबै छलियै। ठीके बौआ के। आबै छलियै ना? हाँ। आँय? आ से ई नमहनमा नमहनमा हमरा बेटी के मारलकै हन। कोई बात नहीं, आइ आबऽ दो, आइ आबऽ दो भैया। हाँ, आबऽ दे तू बौआ। तैयार रहिह। हाँ तैयार छी बौआ। छो ने तैयार? हाँ। भैया हाथ निकालो, हाथ निकालो ने हो। हाँ आइ दुनू भाई मिल के सरवा के आई ई हसर करबै, ई हसर करबै जे सरवा भूलि जेतै पूरा खानदान। बाबू गोर लगै छियनि। आइ नमहान हट कर रहू, खबरदार जे हमरा अहाँ गोर लगली। कथी के बाबू यौ, केहन बाबू यौ? आँय बाबू गोर लागै छी? आँय अहाँके ई हिम्मत जे हमरा बेटी के मारि के भगा देली हन अहाँ? आँय हमरा बेटी के कथी छियै? आँय कनिया। के जे देह हाथ फाड़ि के मारलियै जे कथी छियै? अहाँके बाप के नौकर यऽ? है, तऽ हम मारलियै हनका जे पूछो तऽ अपना ननद के। अच्छा नमहान, आज ज्यादा सफाई नहीं दियो, ज्यादा सफाई नहीं दियो यौ। अहाँ अपने आप के समझ की लेलियै, समझ की लेलियै हन अहाँ? आज बेसी गर्मी भऽ गेल हन यौ। अहाँके बाप तऽ हमरा डरे पेंट में मुति दैया, अहाँके ई हिम्मत? भरि दिन कुछ काम रहै नहि है, भात बना ले है जाके सुति रहै है का। आ मरद पुरुष जतऽ से एतै की खेतै नहि खेतै, ओन्नी से सब्जी ओन्नी से दालि मंगा के खा ले, भरि दिन बस पड़ल रहै। अच्छा की करतै तऽ? अहाँ हमरा बुद्धि सिखा रहल छी, हमरा बुद्धि? आँय एते दिन हमरा घर में हमर बेटी रहल, पोसि पालि कऽ नमहर कैली, से आइ तक हमर बेटी हमरा घर में सुतल नहि रहल। अहाँके घर में सुतल रहल, अहाँके बात पर हम विश्वास नहि कर सकै छी नमहर। रुको रुको, हमरा अपना बेटी से पूछा दिया। बोलाउ ओकरा। दाइ। हाँ बाबू। बोलता नेहान की कहि रहल छौ जे तू सुतल रहै छी आ खाय लए नहि बनबै छी, खाली भात बना के राखि दै छी, ठीक छै? भात बना के राखे छी ने। हाँ तऽ हम सोचै छी कि चार अंगना से तरकारी दाल मांग लेबै तऽ आइके दिन कटि जेतै, तहिना हम मांग मांग के ढेरी करै छी, अपनो खा के सुत रहै छी। बुझलियै? भाते बनाबै छी खाली। हे भगवान, आँय देखियौ देखियौ, हम कहियै हमर नेमहनमा गलती छै। हाँ, आँय? हमेशा गलती ई तऽ दैत रहै सोचै में छी। हमर बेटिये में गलती छै। गै गै गै, हाँ। ससुरारि में सुति कऽ उठै छै बेटी पुतहु तऽ अङ्गना घर करै छै, चौका बर्तन करै छै, खाना पीना पूछि लै छै साउस ननदसँ जे माय की बनायब, आ तब बना कऽ सै के ससुर के साउस के जे भी परिवार में रहै छै सबके खिया पिया के तब बाद में अपने खाइ। देखी गे बाबू, हम तोर बात बुझलियो। टेक्शन नहीं बात के सी के एकर माय दुनू आंख में आनर छी, दुनू आंख तऽ की भेल? तऽ अहाँ पुतहु छियै ने, पुतहु बना सुनी ने भौजी के। अहाँके बात के हम नहि दै छी बना कऽ। भौजी सुनी ने, हम बियाह अकेला के लिए या बूढ़ा बुढ़िया के खिबेला ना। पहिले बात सुनी सही ने। बात। हैं? अपने खा लेते सुति एकर रहते। माय, एकर माय दुनू आंख में आनर छी आ तेकरा बाद एकर जुअनकी बहिन छी ना, दुनू बहिन से से एकर बौआइते रहै छी जुअनकी। हां, खाइ रे के सार सब रे, रे सार सब छिनरी के नाच से रे, बांडी के से सब रे बोलबा ले गेलियन बाप काल हुआ पकड़ै छी सार। हाँ, तऽ आशा देख कऽ नहि घरमे के की बाबू। भऽ रहल छै। ओकरा ओकरा मतारी से भी कैसा कैसी सरे रहल छी कि खत्म भ गेल? ए चलते छै गे, हमरा देह में केस फरियाय। ओहिसँ अहाँके की मतलब यऽ? ओहिसँ अहाँके की? दियाद में, दियाद में रोता से माथा फुर अफुर भेली त हमरा कोनो ने बुझल से की। हां, उ बात छोड़। एके रोता में हम तीन गोता का परा दे रही काकी के। आ केते सुंदर। ससुर जी, हमरा कनि बेटी के समझा बुझा के विदा कऽ दिअ। ई हम ना जाबो तोरा पर झोका वाला, हम नहीं जाबो रसी हो बाबा। आ बताओ हमर बूढ़। हां, देख, घर वाला के लोग झोंटा वाला नहीं कहै छै। त मार ले त ना भौजियो के सिनार कहर के। हां, कोई बात नहीं, ओकरा गाय गुस्सा पर जे कहि दे कुछ बात तब ने कहि दे है। देख लिअ, सुनो। नेमहान समझा बुझा दै छियै। बाबू, हमर बात पूरा मत बोलना त बुझली। त दुनू आंख में आन्हर छी एकर माय, त दुनू आंख में आन्हर छी त दूरे में बैसल रहे छी। हां, आ दुनू बहिन एकर बौआइत रहे छी। आ घर में सब दिन की करतो एकर बाप जे सी नेंगरा से खाली छातर वाला बैगन न सो आधा आधा से एक बोरा रही तो खाली बैगन खाते खाते हमरा मन के ना दुनू बोरा सो तैरा भात को दासी आ मांग मांग के तरकारी चार रंग से चार रंग के खा रहे छी। बैठ। हाँ। बैठ बुढ़बा की तू एक बात कह। हां। तोहर my जे रहो कनिया नेमहान के दो पिलिया, तोहर my जे रहो। भाग हमरा अंगना से। नहीं भगू, बात कर लागियो ससुर से। चुप। हमके विदा होय पड़त, ठीक ने? नहीं, हम तऽ केना गलती नहि करबी? तू गलती करै छी। हम जे कतौ से अबै छियौ काम धंधा कऽ के तऽ कम से कम तू कम बूढ़ा बियाह के देखबही ना। तू तऽ गंगाधर के धोर छी रे, ढेर आयो। अरे हमर बेटी तऽ हम छेबे करे, अहाँके ते समझाबै छी की ओकरा से मुँह लगाबै छी। अच्छा, ठीक छै। कहली अखनी की ले जायब, चलू अंदर चलू, कनिया से बातचीत करू। कनिया, चाह बना के पहिले दाई के मेहमान के दहू। हाँ, तऽ आ हम जे छै ने से 2 किलो मछली पोखरी भीड़ा पर से लऽ कऽ आबै छी, ठीक? आ नीक से बना दीहो आ दाई मेहमान खा लेथिन आ साँझ में चलि जेथिन। चलू चलू। मछली लाबै ला कहै छै ई बात। हाँ, तो पेट में आग लगा लेना तो रही। चलू चलू तऽ मछली लाब, ससुर मछली लाबै जाइ छै खाइए के आइ चलू। नहि लड़ै छै, जा जा अंदर जा। भैया। हाँ बाबा। तू तऽ गुमे सुमे रहलो हो, कुछ कहबो नहि केलहो ने महान के। की करिए हम? लेकिन तू सब दिन के सीधा के सीधे रह गेल। तोरा सामने में कोई मर जाए हर जाए तोरा फर्क नहीं पड़े छा कोई, है ना? कहलिया जाना कनी दलान पर एक रत्ती हमरा माल जाल के देख लिहो, ठीक छै? झोली तोली आर धर दिहो, हम जाइ छी मेहमान ला मछली आने। दऽ ये बाबा, सब ठीक कह ये बाबा, सब ठीक कह ये। कऽ देलहुँ? ठीक छै, तऽ हम जाइ छियै तऽ। जाओ जाओ। अरे अहाँ सब की देखै छी? देखियौ, बहुत आदमी होइ छै एहन जे बेटी कानैत बाजैत आयल तऽ बेटीके बात पर विश्वास कऽ लेलक आ कुटुम्ब पर लाठी भाँजलक, जेना हम भजलियै नहि। अरे किछु ने किछु अहाँ बेटियोमे गलती रहै छै तऽ माय बापके धर्म होइ छै जे बेटीके दमादके मिला दैके, बल्कि ओकरा घरके तोड़ैके नहि छै। जे गलती मानि कऽ चलू हमर बेटी केलकै, अहाँ सबसँ निवेदन कऽ कऽ कहै छी, अपना अपना ससुरारिमे एहन गलती नहि करब आ झूठ फूसके साउसके आ सैके कलङ्क नहि चढ़ायब। नहि तहन एक बेर अगर घरसँ बेघर हेबै तऽ दोबारा नरकोमे वास नहि हैत, किएकि पति परमेश्वर होइ छै।